मिथिलांचल के प्रसिद्ध स्थान में इहो स्थान एगो प्रसिद्ध है। आइए मुन्नी बाबा के स्थान एहिठाम जे है से चारू तरफ हजारों हजार घंटी चारू तरफ आउ देखा दै छी, जेन्हर नजर आओत ओन्हर घंटिए घंटी नजर आओत। तऽ मान्यता है कि एहिठाम जे अबैया सबके मनोकामना पूरा भऽ जाइ छै आ ओहिके बाद ई अपन एगोटा घंटी एहिठाम टाँगि दै छै। आउ चारू तरफ देखा रहल छी हजारों हजार घंटी टाँगल है आ केना की एकर महत्व है, कहिया स्थापना भेल, की केना है, और अगाड़ी वीडियो में देखावा जा रहल छी। चारू तरफ घंटिए घंटी, हजारों हजार घंटी आ गुरछा गुरछा घंटी, बरखा घंटी, छोटका घंटी, चारू तरफ यहाँ देखियो ग्रिल में ई टांगल है। अभी कतेक हजार है से के गिनत एते घंटी। आ एना कहल गेलै कि जेकर मान्यता पूरा भऽ जाइए एहिठाम आबि कऽ एकटा घंटी बान्हि दै छै। आब कतेक आदमी के मान्यता पूरा भेलै ई घंटी एकर प्रमाण है। आ एहिठाम खास कऽ जे शादीशुदा नया जोड़ा होइए ओ एबे करैए आ और जे से बहुत रास व्यक्ति श्रद्धालु सब अबैत रहैए 12 महीना आ जिनका जे इच्छा पूरा भऽ जाइ छनि से जे से एहिठाम ई घंटी बान्हि दैए। ई स्थान है बेला, बाबूबढ़ी प्रखंड के ई बेला गाँव में मुन्नी बाबा के स्थान है। आ और एहिठाम पहुँचऽ के लेल केना की अहाँ आयब से चलू अगाड़ी बताबऽ जा रहल छी। ई रवि के दिन है, हम आबि गेल छी सवेरे सवेरे। देखियौ इनार से एहिठाम जल भरैया आ एहिठाम स्थान में चढ़बैया। आ एकटा व्यवस्था बढ़िया देखली कि लोटकी लोटकी फ्री में मिले है, लिअ आ जल चढ़ा कऽ फेर वापस ओहिठाम राखि दियौ, 1 रुपया खर्चा नहीं लागत। आ ई देखियौ ई गाछ है, गाछ के तोरे में मुन्नी बाबा के स्थान है। आ ई प्राचीन काल से ओना बगल अगल में मंदिर सब तो बनि गेल, लेकिन जे मेन स्थान है ई गाछे के। आब अगाड़ी एहिठाम पुजारी जी से किछु बात सुनै छी। एहिठाम एते घंटी जे टांगल देखै छियै के पछाड़ी कारण की है? एकरा जकरा फलित होइ छै से टांगल के कहै छै, मतलब मानता मांगे फलित भऽ जाय तऽ घंटी टांगि दे। घंटी टांगे है, कोई सोना का नाग, कोई चांदी के नाग, कोई भंडार है, कोई अर्जाम है, तेकर नियम नहीं सब जकरा जे मांगे दिल्ली तक के लोग चलि गेलै तऽ बुझियौ ने जकर मानता पूरा भऽ गेलै। हाँ, तऽ घंटी टांगि देलक या भंडारा कऽ देलक, जाम कऽ देलक। ऑटोमेटिक मेला लागि गेलै तऽ कहलियै मेला देख लियै, अब तऽ मेला लगबऽ पड़तौ। तऽ हमसब अपना जेब से चंदा कऽ कऽ मेला शुरुआत केलियै। हमसब सबटा दिल्ली रहै छलियै, एहिमे बहुत लड़का छलैया, तो धीरे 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 जो जो एकरा जे है से ट्रस्टी कऽ देलियै, बुझलियै? अच्छा, ट्रस्ट भऽ गेलै। हाँ, ई ट्रस्ट भऽ गेलै। अच्छा, पोखरी बगल में लेकिन सूखल है, एहिमे की करऽ चाहै छियै? ई पोखरी अखन तक सर तैयार नहीं भेल। अच्छा अच्छा, और अच्छा एहिमे मतलब जमीनो है संस्था में? संस्था में 2.5-3 बीघा जमीन है। ओ तब तो जमीन है। हाँ, 3 बीघा जमीन है। दान देने सब? नहीं, बहुत खरीदल है। अच्छा, बहुत कुछ दान देने है। आइए एही कंपाउंड में और देवी देवता के मंदिर जाहिमे कि अखन देख सकै छी अहाँ आरती भऽ रहल है। तऽ और देवी देवता के तऽ मंदिर अइ, मुदा जे मुन्नी बाबा के मेन स्थान है से अखन गाछे तर में। हम चर्चा के लिए तऽ कहल भऽ सके आबऽ वाला भविष्य में मंदिर बनि सके, लेकिन अखन ई गाछे तर में। आ दूर दूर से एहिठाम श्रद्धालु अबैया आ जेकर मनोकामना पूरा भऽ जाइ छै एहिठाम छोटका घंटी, बड़का घंटी, विभिन्न प्रकार घंटी बान्हि दैया। तऽ अहूँ सब आउ, पता नहीं कहीं अहूँ सबके मनोकामना एहि आबि कऽ पूरा भऽ जाय। ई तऽ अहाँके श्रद्धा के ऊपर निर्भर है। अहूँ सब आउ, दर्शन करू आ मनोकामना मांगू, मनोकामना पूरा भऽ जाइए तऽ घंटी बान्हि कऽ जाउ। एहिठाम आबऽ के बात रहलै तब अहाँके बता, अखन गूगल के जमाना है, अहाँ सर्च करबै मुन्नी बाबा स्थान, अहाँके सामने में चलि आओत। ई स्थान मधुबनी जिला के बाबूबढ़ी प्रखंड के अंतर्गत अबै। एहिठाम अगर अहाँ आबऽ चाहै छी तऽ खुटौना से एहिठाम के दूरी है 8.5 किलोमीटर, बाबूबढ़ी से 9.5 किलोमीटर, जयनगर से 29 किलोमीटर आ तेनवाही से 14 किलोमीटर। मिथिला दर्शन के दृश्य केहन लागल कमेंट कऽ बतायब। फेर मिलब कोनो आन वीडियो के संग। अखन के लेल बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली। स्वर्ग सा सुंदर मिथिला धाम।